हमरो पात जो म छु बुझलियै। लेकिन एक दिना ओकरा स्टेज प्रोग्राम कतऽ एने सरस्वती पूजामे कतऽ ने कतऽ मिललै, तेहन भक्कू स्टेप देलकै, तेहन भक्कू स्टेप देलकै, तेहन भक्कू पछमुड़िए सर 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 भक्कू, हाँ, भक्कू, सर भक्कू नहीं बुझलिए हम, भक्कू भक्कू मतलब खतरनाक, खतरनाक पछमुड़िए वाला तेहन स्टेप देलकै, तेहन से कोई नहीं देखने रहे, कोई नहीं देखने रहे। समाज के लागी नया लगलै, नया के ने के ओकरा मोबाइल से घीच कऽ अपना टिकटॉक पर धऽ देलकै। से वीडियो तेहन वायरल भेलै, तेहन वायरल भेलै, ताहि दिनके बाद ओकरा दिनसँ राति भऽ गेलै, ढौए ढौआ स्टेजे प्रोग्राम, एकदम खेनाइ पिनाइ मस्त, एकदम तते मेकअप शांत, करी, शांत, तते शांत, मेकअप शांत, करी, ओ शांत। अहाँके बाइजोके धऽ देत तऽ 32,000 के लाइक, एन्ना लाइक ओन्ना लाइक। भऽ गेलै, भऽ गेलै, आइ ओ सुपर स्टार है, केटीएम बाइक चढ़ि भऽ गेलै सर, शांत शांत शांत, बाप रे। बाजऽ दू, पत्रकार छी तऽ बाजऽ दू। भऽ गेलै, कहिते कहिते अहाँके साँस फूलऽ लगैए, तैयो अहाँ छोड़ै नहि छी, बेसी भऽ गेलै, बेसी भऽ गेलै। कहलियै सर एगो बात आरो, अपने जे 5 सालसँ छी लागल, अपने कहलियै अपने स्टार नहि बनली, हमर सबके टीम टूटि जाइ है। केना कऽ? केना कऽ सर, आरू गारू भारू सारू सब रंग के कलाकार भऽ जाइ, शुरू से सिखबै छी 1 से लऽ कऽ दुइये में धंसि जाइ है, तऽ केना कर? अच्छा, चल, एगो ठीक। शूटिंग करऽ लागी महुआ जाओ, महुआ से कलाकार उठा कऽ लाओ। भाई रहलै ने, ओ 100 200 में कथी भऽ गेलै यूट्यूब वाला के, की भेलै, कहियो कहियो व्यू बढ़ा दै 400 आ देखऽ गेली तऽ कहियो भऽ जाइ 300। ठीक है, भऽ गेलै, भऽ गेलै सर, भऽ गेलै, चलू बहुत भेलै सर, बहुत बहुत धन्यवाद। अगर हमरा से कुछो कह के छूटि गेल है, एगो बात छूटि गेल हवा अहाँ से, एगो बात छूटि तऽ अपने गेल ओ हवा। बात कहि देल जाओ लास्ट हाँ, बेर। एगो निरुता सा उ एन्नी के है, कोनी के, कोनी के है, एन्नी के सिरा की कतऽ दिसन के है, ओकरो जेकरा इच्छा रही हम जे बनी ओकरा बना दे है भगवान, छोड़ी न है। ओम शांति ओम फिल्म देखनी होबे, ओहिमे शाहरुख खान कहने है, कथी कहने हमहूँ बिसरा गेल छी, याद पारू, याद पारि रहल छी, कहने किसी भी चीज को दिल से चाहो तो उसे पूरी कायनात रख जाता है उसे मिलाने में। ओहने में ओकरा में जुनून रहे, हुनर रहे, लेकिन वो डांस करे एने ओने तो लोग हंसे, कहे रे की करते, नहीं करते, ना करते, ओना करते, लेकिन वो नहीं छोड़लकै, गेलै बम पुलिस में, बम पुलिस में 30-40 हजार कते दे ढौआ गेलै। ओहि 2-4 गो पुलिसो रहे, ओहि ड्रेस पेन्हही में एगो पुलिस के एकरा मन रहे डांस करी, आरो पुलिस देखे हंसी उसी करे, मजाक करे, ताली बजाबे, ओकरे जोरे एगो कोन ने कोन गीत में सर तेहन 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 नचा कऽ जे स्टेप देलकै, स्टेप देलकै ने से वायरल भऽ गेलै। ओहि के बड़े बड़े प्रहरी सब देखैए, पाँचो तऽ वायरल भऽ गेल, तहिएसँ ओकर भाग चमकि गेलै आ जतऽ ततऽ स्टेज प्रोग्राम, जतऽ ततऽ पहिले लटल से तऽ अभी जे देखबै एकदम बुलन्द चेहरा, एकदम खेनाइ पिनाइ, तते कते गीत सब ओकर हिट भेलै, की भेलै नहि भेलै पहिले, लेकिन ओ हमरे सब जेटा मैथिलीए कॉमेडी करै, लेकिन आइके दिनमे ओ कहाँ से कहाँ, बुझलियै? जी जी जी। तऽ दर्शक बिन अपने सब देखलियै, ई अपने तऽ नहि स्टार बनि सकल, लेकिन सब स्टारके बारेमे चर्चा पर चर्चा अपना अन्दर रखै छै। 5 सालसँ कलाकारी लाइनमे लागल छै अपने, पुस्तो नहि पुस्ता से 5 साल से नहि, पुस्तो पुस्ता से, पुस्तो पुस्ता से आबऽ वाला पुस्तो से भऽ गेलै, पुस्तो पुस्ता से लागल छै। हाँ, आ लागले रहतै। अभी तक नहि स्टार भेलैए है ने, लेकिन लागल छै अभी तक लागल छियै। हम कथी कहलियै, हमर बेटा रहतै ओहो लागले रहतै, पोता रहतै ओहो लागले रहतै, 2-4 पुस्ता तोरी आरो चलतै। ठीके छै, बात हमरा पूरा कर दिया। तऽ अपने नहि छै, लेकिन कलाकार से एकरा एते लगाव है जे सबके खबर रखे है, सबके के सबके जीवनी के बारे में पता है। अहू से बेसी कब तऽ हॉलीवुड बॉलीवुड कॉलीवुड। नहीं नहीं, भऽ गेलै, भऽ गेलै, मिथिले तक अभी रहै छै। हाँ। अभी मिथिले तक रहै छै। अहाँ कहाँ जायब, ए नहीं नेपाली सब। भऽ गेलै, भऽ गेलै, जाय दो हमरा, अंग ए जाय दो हमरा तऽ से, ई तऽ परेशान हमरा कऽ देने हवा। हमरा सब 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 on back to China. नीक आ उत्कृष्ट कंप्यूटर्स लैपटॉप खरीदऽ चाहै छी तऽ भरोसा के एकमात्र नाम पिक्सेल इन्फोसिस। जी हाँ, पिक्सेल इन्फोसिस, जतऽ विभिन्न प्रकारक computers, laptop, desktop, printer, photocopy machine, प्रोजेक्टर इत्यादि सब बाजार से सस्ता मूल्य में भेटैत छै। हरेक प्रकारक IT सामग्री सभक थोक तथा खुदरा विक्रेता पिक्सेल इन्फोसिस, जतऽ नेटवर्किंग संबंधी संपूर्ण काम कयल जाइत अछि। ओतबे नहि, एतऽ उच्च प्रविधि के सीसीटीवी कैमरा सेहो भेटैत अछि। आ हँ, सीसीटीवी अहाँ के गांव घर कतौ भी जाकऽ जड़ान सेहो कऽ देत। टेली आ आईआरडी में आबद्ध भेल सरल बिलिंग के अधिकृत विक्रेता सेहो छै। विभिन्न प्रकारक computers, laptop, photocopy machine engineer द्वारा मरम्मत 100% गारंटी के साथ कयल जाइत अछि। संपर्क पिक्सेल इन्फोसिस प्राली, बंसी चौक, जनकपुर धाम 9, प्रोपराइटर अकुल प्रसाद शाह। संपर्क नंबर 98 5 40 27 0 65 आ 98 0 16 27 0 65।